कनिया ये लेट होइ छै। लेटो भए गेल छै बहुत। देखियौ बौआ, तू एना नहि कान, हमरा पीछा पीछा तू केला जाइ छी? हम बस जाइ छियै, हमे दुनू गोटा आ ब्यूटी पार्लर में कुछ काम छै, कऽ के आबै छियौ बाबू, तोरा लए चीजू लऽ के अयबौ। ना, हमहूँ जेबै, हँ हमहूँ बाबू, जेबै। जाउ घर जाउ। बुटू वाला। तोरा लिए बिस्कुट आनि देबो कीन के बौआ। ना, हम जेबै। चाची के बौआ देखी तऽ कहलकै समझा के, तू अंगने में छै ने, आ तू जिद्दी होइ छै। जो चुपचाप अंगना जो, जो हमहूँ जो। जेबै। चलू कनिया, एना ही करै छै, रहै छै, बुझलियै? बड़ जिद्दी छै। नहि मानबे रे? हाँ। ना, हमहूँ जेबै बुटू पार्लर। तू कल जेबी? तू कथी ले जेबी? हम टिकी कटेबै। टिकी कटेबही? हँ। टिकी ने एतऽ कटायल जेतै। टिकी तोरा जे छै से बाबा धाम के कबला छै, ओतऽ जे छै से कटतै। जो जो जो, जल्दी जो। देखियौ, कहै छै जे टिकी कटेबै। हमरा ज्यादा गुस्सा चढ़ेतै तऽ हम देबै पीट पाटि करे। जेठो कते भेल जाइ छै देखियौ तऽ। नहि मानबही रे? ना, हम नहि मानबै। जाउ ने बाबू, जाउ। ना, हम जेबै। बिस्कुट आनि देबो कीन के बाबू। तोड़ि कऽ मारि काटी सा दो देह के फोड़ि, घरे से खटखट होइ छै, बुझलियै? की करियै की नहि। छोड़ि दियौ ने बच्चा के, चलू। कनि हुनको जे छै से करबै। हमरा कहलकै रहए, गेल रहियै ने पेठिया पर एक दिन, मिललियै तऽ कहलकै कि से ये दीदी, अहाँ जे जेबै ने ब्यूटी पार्लर तऽ कनि हमरो जे छै से संग कऽ लेब। चलू ने, तीन जना रहबै ने तऽ। ओ कनिया कहलकै रहए कि से ये दीदी, अहाँ जाए ने ब्यूटी पार्लर तऽ कनि हमरा संग कऽ लेब। हँ तऽ चलू ने। की करबही रे? जेबै। ये है ईटा से तोरा हम कपार हम फोड़ देबौ। भाग रे तू, हाँ? ये दीदी, छोड़ि दियौ ने। ये बड़ जिद्दी छै कनिया, बिजलिए? से तऽ अच्छा देख के बुझियौ, ओकरा लागैए। कथी लए लऽ जेबै? घर छै खुलले, केबाड़ छै टूटल, बुझलियै घर के? बच्चा सबके इएह आदते खराब रहै छै, एहिना पिछुआ छोड़ दै छै, देखियौ। बाबू, आब जेबही, आब फोड़ के हम रख दो टुनकी बात एहने। देखियौ, बाप जेठा छै ये। तोरा बहिन के बियाह छियै ने, तऽ तें दुआरे एखन जाइ छियै ब्यूटी पार्लर, नहि तऽ हमरा कोन जरूरत? हमहूँ तऽ उएह खातिर जाइ छियै। देखियौ, तू बनेबही? छोड़ दिय, हम नहि जाइए। चल, बैठ रहै छै, नहि जो। देखियौ, कहै छियै, एहन रगड़ी हमर बेटा छै। आइ हम चल तू सठी बात नहि या तू। बाप रो बाप, हमरा की कहूँ, बड़ नर छोरा छै। एगो हमरा बच्चा भगवान देलकै, ओहो तेहने मत भुकाउ, कखनो ने बात के अथी करैत रहै छै। घरमे जे सामान कहत हम लेबौ, तब जतऽ से ततन के सब बर्तन बास के सबके फोड़ि फाड़ि कऽ राखि दै छै, बुझलियै? की करी? रहबै तऽ नीक लागतै। आ देखियौ, अभी तऽ हम दागि देबो बढ़िआँ से। देखियौ, एने सुन, एने सुन, सुन सुन, एने। सुनबो नहि करतै, सुनबो नहि करतै टुनकी भाई आइ। महा थेथर यऽ। कतौ गाड़ी आर भेटतै तऽ हम चढ़ि कऽ चलि जेबै, एकरा हम छोड़ि देबै टुनकी बाके। देखियौ, एहन अहाँके बेटा कते नीक यऽ, जेना समझलियै तेना समझि गेलै हमर बच्चा। समझा दै देखियौ छियै, एक बारी समझाइ छियै, ओ घरमे रहै छै बैठल, कतौ हिलबो नहि देखियौ, करै एतऽ तक चलि एलै, हम कोन उपाय करबै रे? अच्छा कह, बाबू ने बाबू ने, बाबू ने, बाबू ने रे। बेटा, तू कथी लेबही बुबोट? कुछो नहि लेबै। तू हमर दुलारू बेटा नहि छौ बाबू? ना, मुँह जेबा बूट पालर। तू जे लेबहो हम बेटा, हम से तोरा लए नहि लेबो। तू कथी लए जेबहो? ना। बाबू रे, तहिया तोरा बियाह हेतौ ने, तहिया तोरा ब्यूटी पार्लर लऽ जेबो आ जे चीज हेतै सबटा फेसियल सब चीज हम करबा देबो। नहि, हम मुलगा काट के केच कटेबै, ई भों में एकदम चिलचुल जकाँ चलेबै, एहिके एना के पिपनी के काटि दै के तेना तू कटेबै। सैलून में काटे छै बाबू रे, सैलून पर लऽ सैलून में। नहि। पेठिया पर लऽ जेबो ने सैलून में, जो। बूथ पार्लर में क्रीम लगेते। की नहि मानते, नहि मानते? जा। तोड़ कऽ रखि देबो साथी बा। माथा भुका के रखि दैया कनिया, की कहू, खायल ओन नहि हमरा पचा दैत रहैया।